हमारा सासुर में बड़ा मानदान। मानदान होया, तू कथी करी छी? अरे छोटकी साली रस के प्याली यार, बहुते रस कमाए गए गा। क्या छ गए गा, क्या छ या नेरुआ जानवर सब रख ले गए गा। क्या रे कुत्ता बिलाइ सब कहाँ है कतो? ए, गरम पानी हम पीबै छी। ए, पियो ने जीजा। नहीं पीबे बा। देखी त गए गा, के हम सब बेसार में बेच खाओ की कबे ठीक है गा। कलम मुंह पर हमरा मार देला गए गा ओकरा बे बेटा सार क्या करो जी, हम खा लेबै भगा के। अहाँके कहने छली 2 दिन ला बर्दाश्त करू। त साले तो बड़ा कने बजै है गाय। बच्चा करे, बच्चा है यार। बच्चा है, वो बच्चा है, बच्चा है। एखन धरि कोई नहीं देबै जा हम। चल गेली मेजमान। हाँ, गोर लगै छी। खुशी रहू। वहन कैला बेटी जन्मने छी बेट खाऊ। शांत रहू ना, गांव के आदमी सब सुनते कथी कहते? ए, ते मात्र घर में झगड़ा करे लगले। नहीं बा, एकर माथा कहीं दुखाए कि ताहि दुआरे। त डॉक्टर ला जाहि ना, चेक करवा लऽ दे। जेबै, लऽ कैला जेबै। कैला जाओ डॉक्टर लग में। तब और सब केना है? बड़ ठीक ठीक है कर। चल, तू सब नाश्ता उस्ता बना ना। नाश्ता बना ले, कथी मुंह देख के? तैना में है बज्जर गिर पड़, बज्जर गिर पड़। गाय ने पर कह दी छु। ओते नहीं जीजा करब। छो कह दुआरे छोड़। ठंडा हो। मजाक करे है हो बा, वो हम नहीं है कि तब- झूठे के। आब अहाँ मम्मी सबके केना है हाल खबर? हमार मम्मी सब बड़ चिकन है, बड़ बढ़िया है। अहाँ सब केना छियै? हम सब ठीक छियै। या कहले बेटी छल बार मार कोन कर ना अपन धुनने छलैया जब जेबे करब, जेबे करब, जहन कते मतार सोख वर रही। तब बेटिए तऽ औते नहि। हाँ, तऽ वही ला लऽ कऽ एलियै बेटी। मतारो कहाँ है? मतारो चलि गेलै अपन नहिरा, हम अयली अब चलि गेल। हाँ। तऽ सही बात तऽ कहैया। कैला ओते उड़नी बिरनी सन के बनैने छी साउस के? आब की कहू, से मही जकाँ करैया नकल। हमरा जकाँ? नहीं नहीं, अहाँ जकाँ कहाँ। तो बतियाओ बेटी से, बतियाओ, कथी कथी बात करबे कर अखन सामने में कर। जाओ टॉयलेट जाब। हैं? टॉयलेट। हम टॉयलेट जाइ छी तुरंते। जाओ न तो टॉयलेट। बतिया। जाओ टॉयलेट जाओ। हमरा चिन्हबे नहि केलकै, हमरा जे चिन्ह हम चीर कऽ सुखाय लए धऽ दितियै तऽ। ई फांसुल है, सबके चिरतै आ सुखेतै। हेलो, कथी? दूर, कथी कहै छ तू? एक खोज के बियाह करा देला, एक नोर के गायर खर है, हरदम खाली गायरे पड़ैत रहे। आब हम की कहियो, धरफड़ी में भेट गेलै तऽ आब हम की करियो? आब बियाह भऽ गेलै तऽ आब बियाह तोड़ि देबियै? ई दुनू के ओना धरफड़ी में नहीं करिया, हम कह देली तोर धरफड़ी में हमारी सरसरी निकल जाए। नहीं करबै, ए भाई, निमन से देख के करबै। कथी कहै छ? आगा कते टाइम लगै छै गाय? आ, भूख ले कतबो कुथै छै तऽ हेबे ने कर करा खाइला कुछो बनै। या लबै छी। ए, गायर नहीं। गाछ के देखी तोहर बहिन सब डालब केटी सब हाउ से हमरा बर्दाश्त बर्दाश्त करै छी तऽ चल ओइया हम केहन केहन करियबे हम। तो बर्दाश्त कर। हाँ, तऽ केना है बाबू, आरो सब कह। ठीक है। खेती पाती सरिसो काटि लेलियै? नहीं, आब कटेबै। या मौसरी सब भेल है बाजी? कहाँ भेलै, पानिए नहि भेलै टाइम। ए, पानी टाइम में नहीं भेल। हमरा सबके देखिए बाध में गरजै गरजै है अनपढ़। गरजत नहि, मोटर जाके दऽ दै छियै, स्विच दाबि दै छियै आ पानि निकलैत रहैए अपने मने खेत। हाँ, तऽ अपने मने उपजनी ओहिना होइ है कि केना भऽ जेतै? आ एगो बात कहलियै ये, बेटी जे आयल ई दू गो जे कुमर ठेली के जे रखने छी घर में, ओकरा सबके बियाह दान करऽ के नहि सोचने छियै? कोन आदमी छियै, दिमाग नहि है? कैला? अभी एज कहाँ भेलै बियाह करे के? कहै तऽ या एज नहि भेलै, बिख पादा के एज है ओकरा। आँय, ओहि भीतर धरि मुँह पर घर में पानि झोंकि देलक। कहू तऽ हमरा घर में रहते तऽ बेट खाऊ की बेटी के तत मार मारतियै ना, हॉस्पिटल में भरना रही। तहाँ जीजा जी तऽ मजाक करे तऽ कथी भऽ गेल अहाँके? देखलू देखलू, ससुर छी तऽ इज्जत से बात करू हमरा से। रहू, बैठल रहबै, जाने लबिया नाश्ता लग। जल्दी से कहियो नाश्ता लऽ कहियो तऽ नहि भेल बा। ए यास्मीन, तोर जीजा कहाँ? अंगना में बैठल। अगना में बैसल? हाँ, जो तू जो सार, अगना में बैसल छियै। आइ तोरा हम दशा करै छी, बड़ जे गाय पर छी सबके। हमारा सासुर में बड़ा मानदान। मानदान होइया, तू कथी करै छी? हमारा सासुर मानदान होइया, मिनटे मिनटे सेकेंड सेकेंड पर जरा जल पान होइया। गइतैया गझेपा के फेकल गइल, कहाँ कतौ देखै छियै। केकरो देखो चीर के सुखाय ले धो देबी कि कौआ फेकल कहिया। अरे छोटकी साली रस के प्याली यार बहुते रस कमाए गए गा क्या छ गए गा क्या छ या नेरुआ जानवर सब रख दे गए गा क्या रे कुत्ता बिलाइ सब कहाँ है कतो खौकी के जानवर सब क्या ढेप फेकल के। अरे छोटकी साली रस के प्याली बहुते रस पिया गए my गए के एना करी गए कहाँ कतौ देखै छी देखबे नहि करै छै ढेपा कतऽसँ फेकै है पते जाइ लाबा ना खाइ ला है। आ, हमारा ससुर में बड़ा कोनो बेट खौकी के जनमन हो कथी छै जी? देखा छ कोनो बेट खौकी के जनमन हमरा चप्पल फेकला का देह पर देखू तो वही कोई है जब तक देखू तो देखो होते तो हमरा कनका कह चीर देले त फेर की नहीं कहे कथी जखने के हमरा प्रेम से बात कहबे त खीर देबो आ ढेपा फेकबे त चीर दी ना नहीं है। अहाँ अच्छा छोड़ दे के चप्पल फेंकैया ये देखू देखू तो देखू तो घर जाओ त घर जाओ त ओ जेठकी कथी कहै है सोई दुलरी कहि हमरा अपने जाय पड़त रोक त हम अपने जाइ छियै देखऽ ला पेट खौ के जन्मल के है। ओ मंगरा की हाल खबर है? ये लियो देखियो गो कतऽ गायब भऽ गेलै। कहलकै नाश्ता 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 बना के हेतै मन से लेली तऽ गायब भऽ गेलै। मन जरा के धऽ देलक एहन कतऽ भेलैया नाता गोता ओहन ओहन के मरी यर के बाजी गुका दी ओने सब ओने जतिया ने पतिया नेर बरियतिया कथी भेलै कथी भेलै? वो छलैया वो यहाँ ठीक कि कथी अहाँ के भाई है हमरा ढेपा फेकैया चप्पल फेकैया ओकरा बाप भाई के चलिया कुल कुटले हक देने। खाय काल में ओहन बात नहीं करू ना। या देखियो ना कते नीक पुलाव बना के लेलियै और चटनी है पनीर के सब्जी, लेकिन पनीर नहीं है छोटकी सब खा लेलकै तऽ मटर मात्र आ झोर। तो ना दलिदर छलुआ ढुकल बहिन सब क्या छोटकी खा लेलकी आ उतारो दिन से अनुकोमनी भेल जाइ हो। चारिटा पनीर छलै तऽ कथी करियै? देखिए नीक है ना? अहाँ गारि पड़ै छै हमर बहिन सब बड़ नीक खाना बनबै है। बढ़िया पानी लगा कहियो गे अंसा अंसा के पानी लेने आ गए जी जाला पानी लेने आ जाओ। हैं जा दे रोकला कौन भेलै? जाओ ना ठा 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 मुंह तकै छी भेलै कथी? क्यों एकरा ससुरा बास करता है। चुप ना कथी भेलै? नहिरा ये लियो त खाओ ना भाई पेट कस कस के खाओ। खा लेली हम तऽ। आरो खाओ ना तब जखनी घरे जे रहिए तब मुंह चलते रहिए बकरी नहीं त मुंह बड़ सीबने छिए। तो कते खैते खा खा के मुंह दुखा लेते दू बाजी खाइए लेली। देखिए बड़ नीक लगे। आगे फूलो मेजबान के सुखले भात खिबै छी। भात सुखले पुलाव है पुलाव। ये पुलाव बना के खिबै छी माउस लाइव के खियबती। हां ओइना में त गुण गुण है कि कथी है एकरा दिमाग में। एकरा त मोर चाइरे डंडा देबै कि सीधा क देबै। बाजार से 1 किलो माउस लाइव नहीं देबै होता। और रात में आइन देतै हमरा ला जेना जते पैसा दे त मांग के जाइ ने। सुनू ना कहू ना कथी ने कहबै चुप ना ले मुंह बंद करना कहू ना अखनी 4-5 दिन छी कोनो दिक्कत जे जे खियाबे के ना हाँ। प्राण के खियाब हां आ तब जे होते ओइ के लागि चिंता नहीं करू। मांस निया काल्हि माछ हां हां फेनो खसी मांस मुर्गा मांस ई सब आनते। हां अथी को मांस खबाय दही बनले सब बनाए। कथी के मांस हो? खाली मेजबान सुगरो के मांस खाए है। नमस्कार साथी सब, हमर सबके वीडियो केहन लागल? यदि नीक लागल अपने के तो हमरा सबके कमेंट में लिखब और अपना मन में यदि कोनो स्टोरी या कोनो मन के बात यदि हुए तो कमेंट में लिख देब। हम सब पर प्रयास करब, फुल्ली प्रयास के साथ हम सब ओहने वीडियो बना के अहाँ सबके समक्ष में लायब। और ये वीडियो नीक लागल है तो जरूर वीडियो के लाइक करब आ शेयर तो जरूर करब पड़त, कमेंट करब, सब्सक्राइब करा। आ बेल घंटी के दबेनाइ नहि बिसरब। हाँ। आ सबसँ पहिलका बात, अहाँ सब हमर सबके जे चैनल छै, चैनल पर देखै छियै तऽ एकटा कमेंट जे छै जे छोटोमे कऽ देबै तऽ ओहिसँ मन खुशी भऽ जेतै। हमरा सबके मन खुशी रहतै तऽ जरूर नीक नीक वीडियो अपने सबके आगाँ अबैत रहतै। एकदम एकदम, धन्यवाद। जरूर, नमस्कार।